नव नव बियाह भेल रहै बुझलियै, आ दुल्हो एक नंबर रहै, फर्स्ट क्लास। मुदा कने गप की रहै तऽ कनि ओकर बात लागैत रहै। छौड़ा सब पूछे रहै, की रे पार्टनर, की हाल छौ? तऽ कहे ओ छौड़ा, ओ दुल्हा कहे, ती तहियो पार्टनर तहुना तहुना तऽ तेम पाथ चलै छी। एहन भेलै जे कए ठामसँ बरिया बरतुहार अबै आ घुमि जाय। एहन भेलै हे गामेमे नमगर चौटगर गाम होइ छै, तऽ कते गोटाके गामेमे नहि विवाह भऽ गेल। तऽ ओहि टोलमे पछबारी कातमे, पछबारी टोलमे एगो लड़की रहै, ओकरो बात लगैत रहै ने, आगे आगे भौजी मानै छथुन कि नहि? हा दैते ना तैयो हमरा बल्लाद होइए। एहन भेलै जे दुनूके गौआँ लोक विचारि कऽ दुनूके बियाह कऽ देलकै। विवाह जे भऽ गेलै आ जखन सुहाग सेज पर दुल्हा 36 इंचीके छाती लऽ कऽ आ तक गेरुआ देने ओ पड़ल छलै, उम्हरसँ कनिया अबै छथिन घोघ तनने, आ बरके जे देखलकै पलंग पर, हे कनिया लजा कऽ ठाढ़ भऽ गेलै। हो बर कहै छै, ये धुत तोली तऽ ये आब थे दमाना लोहलै जे लोत लाद तरैया, तने धुतैत ते आउ ने। कनियाके मोन भेलै जे ई हमर जनु मुँह दुसैया। कनिया घोघे तर से कहै छै, हिनता दे मोन होइथिन से बाइद नहि होइथिन, हम तिथो तो होइथिन। बर के मोन भेलै ई हमर मुँह दुसैया। बर तमसा कऽ कहै छै, हे थे मोन रहए तऽ बाप ते तहितियै, ई दियो भी दियो थी दियो थे तला दीते, अहाँ हमर मुँह दुसै छी। कनिया डेराइते लजाइते कहै छथिन, तीतल बैला हम लो अहिना बाद अबैया। बर के तऽ बुझू जेना जंग जीत लेलकै, ओ ताल ठोकि के कहै छै, अलौ तोलीते तब तऽ लाम मिलाया दोला ए तान्हा ए तोला है ये एदो दित दबियो है तनी धुथै दौ ना एदो दित दबियो। कनियो रहे फर्स्ट क्लास, बर के गट्टा पकड़ि आ कहै छै, ओ भैया मेले, ओ भैया मेले लाथी ते बंधन तो निभाना, भैया मेले लाथी ते बंधन। चुप, एतऽ सबसे नमहर हमही छियै, जकरा कहबै चुप ओ चुप भऽ जेतै आ जकरा कहबै शुरू ओ शुरू भऽ जेतै। एहन भेलै कनिया लजा कऽ चुप भऽ जाइ छथिन। बरके कहै छथिन, एदो अहीं दबियो। हम बड़ो फर्स्ट क्लास रहे, ओकरो शायद माय मुइल रहे। कहै छै, ओ माँ मेली मुध तो आंतल में थुपा ले, थीने थेला डाले, ती मेली माता मल दई है, ती मेली माता मल दई है। है चुप, देखियो चुप भऽ गेलै ने एके बेर में। आओ जो नीक लगल हुए तऽ एक बेर जोरदार थपड़ी बजाबी सब।